छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। दीपावली, भरदुतिया, जमदिवाली, धनतेरस सबके मुहूर्त दऽ रहल छी, से सुनू। सबसँ पहिले धनतेरस 2 तारीखके अइ। धनतेरस 2 तारीखके मुहूर्त अइ। साँझमे अहाँ पूजा जे करब तऽ 5 बजेसँ लऽ कऽ 10 बजे राति तक कुबेर महाराजके पूजा कऽ सकै छी। धनतेरसके मतलब वएह होइ छै, धन कीनू अहाँ, बर्तन भाड़ा, सोना रुपैआ, गहना गुड़िया सब कीनू। तऽ धनतेरस अहाँके 2 तारीखके अइ। छोटी दिवाली, जम दिवाली जे कहै छियै, से 3 तारीखके अइ आ 4 तारीखके दिवाली अइ। दिवाली अइ अहाँके 4 तारीखके, बृहस्पतिके दिन दिवाली पड़ैए। दिन अइ बृहस्पति आ 4 तारीख अइ दिवाली पड़ैए। दिवालीके पूजा, लक्ष्मी जीके लोक पूजा जे करै छै से साँझे पूजा करै छै। कालीके पूजा रातिमे होइ छै, लेकिन लक्ष्मी जीके पूजा साँझे होइ छै। पूजा साँझसँ लोक शुरू केलक पूजा करऽके। ओहिठमनसँ जे दीप जरायब लक्ष्मी जी लग, सेहे दीप सबतरि दुआरि धुरखुर सबपर पड़ै छै। तऽ ई साँझे पूजा करब। तऽ ई अपने सबके हम शुभ मुहूर्त देलहुँ हँ दिवालीके, लक्ष्मी पूजाके आओर जम दिवालीके आओर धनतेरसके आ भरदुतियाके दऽ रहल छी। दिवालीके प्रात भेने शुक्रके अइ से गोवर्धन पूजा अन्नकूट। शुक्रके पड़ैए दिवालीके प्रात भेने 5 तारीखके गोवर्धन पूजा अन्नकूट। ओहिके प्रात अइ भरदुतिया, भैया दूज जे कहै छी से भरदुतिया अइ। ओहिके प्रात भेने 6 तारीखके भरदुतिया, शनिक दिन पड़ैए भरदुतियाके। जे जे बहिन सब जेथिन, भाय सब नोत लेबऽके लेल, से सवेरे जैथिन आ सवेरसँ 11 बजे, 12 बजे। ओना भरि दिन दिन रहै छै, लेकिन नियम एकर छै 1-2 बजे तक मात्र। तऽ शनिके भरदुतिया अइ, शुक्रके अन्नकूट अइ, गोवर्धन पूजा अइ, बृहस्पतिके दिवाली अइ आओर की कहै छै से बुधके अहाँके छोटी दिवाली अइ आ 2 तारीखके जे अइ से अहाँके धनतेरस पूजा अइ। तऽ अहिना कऽ कऽ सब पाबनि अइ। तऽ दिवालीके शुभ मुहूर्त दऽ देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै।